सांप काट ले हाथ में। आ दुतोरी के पूजा करे समय में चल हो पहले जान देखबा कि पूजा हमरा बेटा के आ ये मतलब है हो दर दुनिया के एकेटा बेटा है हो। घर आया एक ही को बेटा बा। ते केकरा रहे जी एक सोरी बेटा? बड़ी मांग चाहे के बेला। ए, केकरा से मांगले छला है? भगवान से। आ दिल को है? हाँ। आ, कथी भेलो हसे के हाथ? सांप काट लेल के खेले चलवे बारी झाड़ी में। बारी में ई तीनू खेले छले की? ई तो तो हमें करी वो हने। आ, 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 हल्ला हल्ला न करा ना दुतोरी के, हल्ला न करा। दुतोरी के ओते कैला काने छा? काका ले ले सब ठीक भ जेतै। आ जल्दी जल्दी खा। है केकर भंसिया है? हे ओकरे भंसिया है क्या? नहीं चिन्है छ तू? आ अरे हम गोने जाइ छी घरे घरे मुंह देखे सबके। ओ फेकना हम जल्दी जल्दी चेक कर देबे कि कथी तू सब बात आ, पर। कहलियो कते देर भेली कटला बौआ? कते देर, कते देर भेलै गे? हो हमरा तऽ बुझाय करीब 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 होइत होतै आधा घंटा धरि। आ चिंता नहीं करा, सब ठीक भ जेतै। ये माय ये ये और कथी एक बात करी? कहियो, हाँ बड़ी बिखदर हो कटने। नहीं तो तोरा बुझल नहीं होतै का? हे मर एहन भाई एहन जर एने कर आए थोड़ा जो तो नीम के पता लग जाता। ये देंगे। जल्दी लगा नीम के पता। ये छाई में जल्दी लगा। पकड़ पकड़। ये छाई में आज कुछ नहीं होता, हमरा लाल चाहे हम हो केहन केहन के तो देखो जो हम मरल आदमी के जरे ये साथ को के चीज है ना। ये माय यो देखो ना जल्दी जल्दी। देखबे करे छियो, तू टेंशन केला करी छ? ल काका ल। ए रे ई कथी के पता है? नीम के पता है तो। बड़ी बंठाल नीम के पता हो। हाँ तो यहाँ से बारिश में गाछ में तो तुरंत। पोरगर में लग तो जरूर जल्दी दिया जल्दी ना। करा ना। आ, चिंता नहीं करा ना, या बोझे लाए जल्दी जल्दी में हो। आइले कौन सांप कटला कहिया? हो उ नहीं तो तो कोन सांप छलै गे? आ दूर हाथ चुपू ना ओते हो धिया पुते सब छलै खेले। ये ते कहलो कहला का अबो आए ओया बैठ जो खार बेल से ठड़े श्री जका। हो तू तो चिन्ह लेबा ने, आप झोरिया कर लगे कि गौमन कर लगे कि रे हम गौमन सांप के तो पूरे खानदान के चिन्ह जाबे। तू चिन्ह जे कि ना हमरा चिन्ह जे? उ तो हम तोरा निकालियो मन त। नहीं नहीं तोरा भैया के हम हमरा सुनै बेटा के छियै। ठिकाना ले तू जा। अगल बगल कनिया चुप ना, तोरा बेटे के ठीक करे। नहीं हाथ ध्यान जगह पर चलि आले भौजी। जगह अहाँ पर एक चलि अथी आली, छियै, एक घंटा चिन्ता से नहि करू। बैठल छी। सुना छोरा छी हल्ला नहीं करा, एक बात कहियो एमे कुछ खर्चा बर्चा लगतो। आओ, तोरा हमरा बेटा से बढ़ के ढोआ छा। है त ढौआ से बढ़ के तोहर बेटा है तमे भौजी है ना खिला वो ना नहीं बोला है बोले अपने घर रखा देखी, देखी। जनी जाठी नहीं बुझे है। हाँ, करो ना नहीं बुझे जल्दी। है। नहीं नहीं तुम ढौआ से बढ़ के बेटा है। तोरा भ्रष्टाचार हो काका, हो। हमरा बेटा हो काका, हम बाप के नहीं है, चिन्है लमठो छौ। हम नहीं छाड़बो। आ आ हमर बाप के नहीं चिन्है छ तू। ए, तोरा बाप के चिन्है छौ, तोरा बाप देत हमरा ढौआ। नहीं तो हम ले छियै जिमा तू नहीं कर। खिसिया ओकर बाप के ध्यान समझी देब हमरा बेटा के बेटा तो ठिकाना। सुना हम कह दे छियौ 7000 रुपया लगतो। देखै छियै देखै छियै अखन जान बचबै के जरूरी की नहीं है। अहाँ वो बात नहीं उठाना ले हा 10000 7,000 देबो हम। आय। 10000 एकावन देखियो देबो। देखो हाँ, हाँ। दिल के ते बड़का है। पहिले ये हमरो तो वही रोजी रोटी है ना। हो जान बेच देते तो 10000 तो जान बचबे करतै। बात है। आ किछो भेलो तऽ आ फेन ए ले जो। नहीं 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 खिसिया, नहीं नहीं कुछ खिसिया। होते भौजी नहीं खिसिया। आ, कुछ पैसा धर। हो धर एडवांस ला। एडवांस ला। हाथ नहीं लगाबू हम। अच्छा लाना दै छियै हो हमरो पर नहीं तोरा ना विश्वास कुछ छौ। ला ला बौआ। ओ, बुझलियै पैसे के चिन्है छौ तू। छोरा कह दे जो अभी उठा देबू हम। नहीं तो तोरा बुझा चाही ने याल चला ई बहु बहुनी बापत लाई। हाँ भेलो ना। ल ल जल्दी कर टाइम पास हुए। देख दो बेचारी के एकेटा बेटा है दर दुनिया में। अब बीच में केला बोल दे छी तू। है का घर वाला विदेश है। फेर उ बीच में बचबे। ल ल ल, केला जल्दी बोलो कर ना। जल्दी। चुप रह चुप रह नहीं बोला। कनी जोर से पढ़ ना मंत्र हमहूँ आर जानबे कि नहीं। तोरा सबके सुना के बजे गधा समय तर बीच मंत्र भुला दे छे तू। चुचुरेट कर ले। ओके जल्दी जल्दी मंत्र पढ़ कनी। जल्दी जल्दी कर ना। कनी जोर से मंत्र पढ़ ना काका। ओ कनी धमियन वाला गुण हमरो आर के त सिखा दा केना के झाड़े छ। ए जम्बू नहीं है। गधा समय तर फेर उ मंत्र बिसरा देलकी ना। अब ई मंत्र के चक्कर में तो हमर बच्चा के जान जा रहले बेहोश हो गेली बच्चा बीच में। यहाँ तो कुछ जल्दी जल्दी क्यों ना कहने चुप है। हे भगवान हे भगवान। ओ कते जोर से मारी छो। काका ठीक भऽ जेतै कि ने? कथी भेलियै बच्चा के? कथी भेलियै भौजी? ए भैया ये तू ये चलि ये एला। ना ये गेलिए हमरा बेटा के देख दिन ये कथी भेलै एकरा? हाँ, सांप काटि लेलकै। ए कथी भेल जे तोरा बस के बात हौ तऽ एकरा भेलैए कथी तऽ बेहोश पड़ल हो ये सांप काटि लेलकै ये पा देख ए छोरा कहै छी कि हौ बेसी समय भऽ गेल मरि गेल है ई हे छोरा रे ये बात करा बोली छे हे ई खत्म भऽ गेल हे ओहन बात भाई जे खत्म भऽ गेलै आई गे हे हमर पैसा लाबे ने तू हमर एहन बा पैसा लाबे ने कनिया अरे कथी गाड़ी रहला? चलि गेलै कहै छै पैसा लाबै ले हे सुन न अरे कथी गाड़ी रहला ई धारी धारी के हम पूछै छी हे फोनवा के बेटा हे तोरा की दिमाग हो दिमाग मारि देलौ। नहीं नहीं जमावड़ा कर दे तू असर पढ़ ले ले मारि देलौ। बाप हमरा तोरे भैंसी चरबै छौ आ तेकर बेटा ये पूछे जमावड़ा कर हमर पैसा लाबे ने ए गाड़ी गे आदमी मर जेतौ तो तोरा पैसा ये करे तो सच्चे के मरि गेल है ये करे तो फिर एक जोड़ी ये माई ये देखियो ना ये ये माई ई खत्म भऽ गेल है आब की बेसी समय लागि गेल मर गेलै ये माई हाँ एडवांस ले लगा एबते मातर आ लेट लगौ लगा आप जेबा ना तू मर गेली त ऐ तू चिंता नहीं करे ना 7,000 से एको रुपया कम न लगतो बोला बोला की करबा नहीं उठाबा ये माई सब ये ऐ उठाबा ना लजा नहीं अब तक कथी देखो तो देखो तो कथी कटा लजी देखो रे तो मर त मर देतौ ना। देखो तो देखो तो ई तऽ एहने मारि देलकै सबके समय बर्बाद बेटा कऽ के कऽ के मार के दादा तू सब जबरदस्ती करे छे एकरा बुझे नहीं सामने वाला छले त कहते नहीं पुलिस केस करा कथी ले ऐ पुलिस केस कथी करबे तोरा हम जान के कहली बा मरि गेल हो की देख दे पुलिस केस की सार के बोरा में बांध के धार में दहा देबे सार। ए मारा नहीं चुप पुलिस कर। केस करा पुलिस पकड़ के ले जाई ना कह दे छियो ओ पुलिस केस करा की एकरा हम छोड़बा नहीं हो सकला कोई केस केस करा की एकरा सब दुनिया में कहता बेटा छले ई सार खा गेल धमी मां एकरा एकरा भूत प्रेत के चढ़ा देल की सही में कह दे छी तोरा सब लाजो एकरा बुझे नहीं छले जिया वाला त कहते ना कह दे छी लाजो तोरा मना नहीं छोड़बो जा ले तोरा हम बन्हरा जेल में धरौता छोड़बो ये माई भौजी सुनू एहन धान उन के चक्कर में नहीं पड़ती काम करे छ की जब एहन घटना भइए गेली तऽ की दिमाग काम करतै एते सुंदर तेना बुझाइ छै अगले देखी को बेटा चला तेना बुझाइ सुतल है जखन है देखो तऽ केना समझ गेलै मरला रे उठ ना रे वाला चलल हो लोग सब कथी कहै छलै बोलू गुरका का धामी बोलू कते के ठीक कऽ देने उमर दे तोरा ओही में मारि के चलि गेलियै ग मूर्ख छथि सब की पहिने साँप ऊप कटै छै तऽ डॉक्टर लग लऽ जाय पड़ै छै कि हॉस्पिटल में लऽ जाय पड़ै छै हम ई बात नहि छल बुझल हमरा और के हो के कहलक ओतऽ के धामी बिक झाड़ि दै छै एहनो कहाँ होइ छै हॉस्पिटल में लऽ जाय पड़ै छै, दिमाग नहि अहाँ सबके की अरे बहन चल पूरा गलती तऽ बड़का मिस्टेक कऽ लेने अहाँ सब गलती भऽ गेल से जे जल्दी जे हॉस्पिटल में ठीक बची थी हम लॉची थी हॉस्पिटल में रे रे बेटा उठ ना रे ल ल चल आब तू कोनो रे सोना रे रे उठ ना रे ये भौजी होनी के के ये होनी। जे भेल छै तऽ भेल जे होइ के छलै से तऽ भऽ गेलै चलू चुप चुप आब नहीं के ना होती है चलू भौजी होनी के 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 चलू तो कुछ कारण न ओकरा धामी के ओहि सार धामी के ओहि सार धामी के तऽ मट्टी तेल लऽ कऽ आ छीट देबै आ सार के जला देबै घरे में राख बनि जेतै सार के चल चल नहीं पिता केस करी है कि पुलिस केस करा ऊ ओकरा सार के डाहबे हम डाहबे आ पकड़े देबै खुंडी खुंडी काटबै ए अरे सार अरे जान बचे त लाखों पैसा सार सब गेल लै ई जाए फल्लामा के बेटा सार फसाती है हमरा घर में आन के सार हमरा घर में लाश चल धऽ देने।